मधुबनी विधानसभा चुनाव के मात्र किछे महीना भेल है कि माधव आनंद के ट्रोल केनाइ शुरू लोग कऽ देलखिन। आ बात आबै छै जे माधव आनंद काज कऽ रहल छथिन लगातार। अहाँके सोशल मीडिया के माध्यम से कई पोस्टर, कई फोटोज, कई वीडियोज देखै छियै जे आइ फन्ना मंत्री से मिलकर फन्ना चीज पर चर्चा केलखिन, आइ कृषि मंत्री से मिलकर किसान के हित के बात केलखिन, आइ परिवहन मंत्री से मिलकर सड़क बनबे के योजना के पास करबे के हुनका से अपील केलखिन। तकर बावजूद माधव आनंद आखिर किएक ट्रोलिंग में रहै छथिन? लोक हिनका फोटोजीवी बतबै छै, लोक हिनका कहै छनि जे हवाबाजी कऽ रहल छथिन। तमाम मुद्दा पर एखन बातचीत करैके लेल हमरा साथ मधुबनी विधायक माधव आनंद जी छथिन। सबसे पहिने नमस्कार, हम शक्ति, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला। की कह चाहबै, अहाँके किछे महीना भेलै यार, एहिसँ पहिने जे मधुबनीके स्थिति छलैए ताहिके अपेक्षा आओर अखन जे छै ताहिके अपेक्षा लोक एकटा अवलोकन कऽ कऽ अहाँके ट्रोल करै छथि, कहि रहल छथि जे अहाँ हवाबाजी कऽ रहल छी। देखियौ, ई हमरा लए तऽ सौभाग्यके बात छै। ट्रोल या क्रिटिसिज्म ककरा होइ छै? जे व्यक्ति काज करै छै। अहाँ हर व्यक्तिके खुश नहि कऽ सकै छी आ कुछ व्यक्ति राजनीतिक होइ छथिन। जे राजनीतिक व्यक्ति होइ छथिन, ओ अहाँके कखनो प्रशंसा नहि करता। तऽ राजनीतिमे एकटा कहावत छै, जे दिखाइ पड़ै छै ओ होइ नहि छै आ जे होइ छै ओ दिखाइ नहि पड़ै छै। जे व्यक्ति या जे कुछ लोग, मुट्ठी भर लोग जे एहि बीचमे एक दूगो पोस्ट जे है से कयला, हुनका हम करारा जवाब देलियै। आओर संस्कृतमे एकटा कहावत छै, प्रत्यक्षम किम प्रमाणम। हम तऽ जे काज करै छियै, सब प्रमाणके साथ करै छियै आ सब प्रमाण जे है से सोशल मीडियाके माध्यमसँ आओर अहाँ सबके माध्यमसँ, जे लोकतंत्रके मजबूत स्तम्भ अहाँ सब छियै, अहूँ सबके हम दै छी। आओर अहूँ सब जे कोनो न्यूज हमर चलबै छियै, ओकर जे है से आधिकारिक रूपसँ अहाँ पुष्टि करै छी। अहाँ डॉक्यूमेंट देखै छी, तथ्य देखै छी कि जे विधायक जी आ सभापति हुअके नाते, देखियौ, हम ओहि जगह पे छी जहाँ हम सभापति सेहो छी। अगर हम कोनो चीज लिखै छी आ कोनो चीज अहाँ सबके हम कहै छी लिखऽ लए, तऽ बुझियौ कि ओ ऑथेंटिक होइ छै। हम 7 महीना, 8 महीनामे की काज केलियै, नहि केलियै, पहिलेके विधायक सब कहियो जे है से आइ तक रिपोर्ट कार्ड पेश केलथिन? कहियो नहि केलथिन। 5 सालमे नहि केलथिन, 10 सालमे नहि केलथिन, 16 सालमे नहि केलथिन। हम तऽ जे है से लगभग हर 2 महीना, 3 महीना पर दैत रहै छी। हर साल जे है से देबै, फेर जे है से निकालबै आओर प्रूफके साथ निकालबै। हम तऽ सोशल मीडियाके माध्यमसँ कहलियै कि हम मानसून सत्रके बाद विस्तृत रूपसँ प्रेस कॉन्फ्रेंस करबै, मीडियाके साथी सबसँ संवाद स्थापित करब। सबके एक एकटा सूचना पहिलहु देलियै, पुनः एकटा कॉपी जे है से एकटा हर जग व्यक्ति ला फाइल बना कऽ मीडियाके जे हुनको देबनि कि अहूँ सब जे है से राखू, कि भविष्यमे जे अगर कोइ किछु कहत तऽ अहाँके पास प्रूफ रहत कि कोन व्यक्ति जे से की काम केने छै। जे बहुत सारा एहन चीज छै, योजना सब जे छै, निधि चौक से रेलवे स्टेशन तक के मामला आइ से लटकल छै? बरसों से लटकल छै। सही बात छै, रोड के चौड़ीकरण। बरसों से लटकल छै। कैला नहि कोई इनिशिएटिव लेलथिन? हम इनिशिएटिव विधानसभामे लेलियै। हम वीडियो जे है से सेहो डाललियै। ओहि समय माननीय दिलीप जायसवाल जी मंत्री रहथिन आरसीडी के, हुनको जवाब एलै। इंजीनियर शैलेंद्र जी से, जे अभी वर्तमानमे मंत्री छथिन, तीन बेर मिललियै, हुनको हमरा जवाब आयल। वन विभागके साथ बैठलियै, डीएम साहबके साथ समन्वय स्थापित केलियै। आइ देखियौ, ओकर जे है से रोडके जे है से लगभग जे है से मामला जे है से सलटि गेलै। आब ई कहथिन, ई तऽ पुरनका मामला छै। तऽ भैया, पुरनका मामला छै तऽ 10 साल से किया नहि भेलै? जे से छोड़ि दैती हमहूँ। हमहूँ छोड़ि दैतियै तऽ जनताके कठिनाइ होइतै। Ring ring road, ring road वाला जे है से मामला कहिया पुरनके छै, लेकिन ओहोमे वन विभागके ऑब्जेक्शन छै। छोड़ि दियै? 210 करोड़के प्रोजेक्ट छै। लड़ऽ पड़ै छै, संघर्ष करऽ पड़ै छै, माननीय मंत्री सबके साथ बैठऽ पड़ै छै, अपन विद्वता दिखाबऽ पड़ै छै, अपने वाकपटुता हुनका कन्विंस करऽ पड़ै छै जे तब जाकऽ काज होइ छै। जे एतऽ अहाँके हनुमान मंदिर छै, रेलवे स्टेशन देखैत होबै, जैसे बीच सड़क पर छथिन हनुमान जी के प्रतिमा स्थापित छनि, ओतऽसँ लऽ कऽ 13 नंबर गुमती तक आइके मामला छै। ओतऽ जे छै बस स्टैंड सेहो छै, कतेक जर्जर स्थिति छै। बहुत जर्जर छै। आइ कैला नहि कोइ साहस केने छथिन हेँ? हम तऽ प्रूफके साथ देलियै। पहिले ओकरा आरडब्ल्यूडी मे छलै, ग्रामीण कार्य विभागमे। ग्रामीण कार्य विभागमे लिमिटेशन होइ छै, नाला नहि बनि पबै छै, सड़कके चौड़ी जे है से लिमिट छै ओहिमे। ओकरा आरडब्ल्यूडी से आरसीडी मे कन्वर्ट करेलियै। फिर रेलवे विभाग ऑब्जेक्शन लगेलकै। 26 तारीखके रेलवे विभागसँ नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट लेलियै। ओहो जे है से अहाँ सबके प्रूफ कऽ के देखा देलहुँ, देलहुँ कि देखियौ कि नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट रेलवे से प्राप्त कऽ लेलियै। 13 नंबर गुमती, कहथिन कि हम जैसे लिखने छियै, 15 सालसँ लोग मांग कऽ रहल छथिन 13 नंबर गुमतीके लऽ कऽ, कैला नहि भऽ पेलै? सब कऽ लितथिन। आइ 13 नंबर गुमतीके हमही तऽ इनिशिएटिव लेलियै ने, एक एक चीज प्रमाण देलियै ने, प्रूफके साथ जे है से देखेलियै सबके ने कि कतऽ की छै, नहि छै। रेलवे मंत्री जी से मिललियै, हुनका लगातार संवाद स्थापित केने छियै। जे डीआरएम समस्तीपुर छथिन, डीआरएम के पुछियौ, हमरा व्हाट्सएप पर देखियौ जे हर 10 दिन पर हम ग्रुप बनेने छियै। डीआरएम डीआरएम के साहब के साथ जतेक अधिकारी छथिन जे ई प्रोजेक्टमे जे है से छथिन इन्वॉल्व, सबके जे समन्वय स्थापित करै छै। हर 10 दिन पर समीक्षा करै छै आओर कम टाइममे, 2.5 महीना, 3 महीनामे ज्वाइंट फिजिबिलिटी स्टडी, डीपीआर बनि कऽ जे अकाउंट डिपार्टमेंटके पास भेजवा देलियै। अकाउंट डिपार्टमेंट से अप्रूवल होतै, रेलवे बोर्डके पास जेतै, ओतऽसँ जे है से पारित भऽ कऽ ओकरो काम स्टार्ट करवा देबै। सरसोपाही टू पैटघाट रोड आइ के नहि छै, बरसों से लोगों के जैसे लंबित मामला छलिए, आ रियली जर्जर स्थिति में छै। 18 किलोमीटर के पैच छै, जैसे 18 किलोमीटर के ओकरा जे है से आरसीडी में जे है से करबेलियै और ओकरो जे है से हम सैंक्शन करवा लेलियै। तऽ विधायक के भूमिका सिर्फ ई नहि होइ छै कि ओकर जे 4 करोड़ फंड छै ओहिसँ की होतै, कुछ नहि होतै, 4 करोड़ से कुछ हुअ वाला है। अतः जे है से हर डिपार्टमेंट से कोऑर्डिनेशन करऽ पड़ै है। किछु लोक इहो पोस्ट कऽ रहल छै जे किछु लोक इहो पोस्ट कऽ रहल छथिन जे अनंत सिंह कहि रहल छै जे सरकार के पास फंडे नहि छै और विधायक जी लगातार फंड पर फंड के बात कऽ रहल छथिन, काज करबे के दावा कऽ रहल छथिन। आब कुछ लोकके तऽ कामे छै, कहलहुँ जे राजनीतिक व्यक्ति होइ छै ओ अहाँके कहियो समर्थन करता नहि, समर्थन करता। अगर ओ समर्थन करतन तऽ हुनकर राजनीति रोटी जैसे नहि चलत, रोजी रोटी केना चलतनि हुनकर? हुनकर कामे छै शिकायत करय। सरकार के पास फंड के समस्या छै, सरकार प्राप्त कऽ रहल छै, केंद्र सरकारसँ सेहो बातचीत चलि रहल छै, बिहार सरकार अपन राजस्वके बढ़ाबऽके सेहो कोशिश कऽ रहल छै। मेन होइ छै योजना पास करनाइ, योजना अगर पास भऽ गेल तब तऽ देर सबेर हमर काम छै कि एक एकटा चीजके जे छै पास करवा कऽ, आ जहाँ पास भऽ जाइ छै तऽ सरकार बाध्य भऽ जाइ छै। हम तऽ सभापति सेहो छियै, अगर कोनो सरकारसँ हम पास करवा देलियै, पैट घाट होइ, चाहे मानि लियौ अहाँके हनुमान मन्दिरसँ लऽ कऽ 13 नम्बर गुमती तकके होइ, निधि चौकसँ रेलवे स्टेशन तकके होइ, पंडौल बाजारके एकटा इहो खुशखबरी अहाँ सबके दऽ दै छी जे रहिकामे पानी जमाव होइ, सकरीवला सकरीवला जे जल जमाव होइ छै ओहो 12 किलोमीटरके पैच जे निधि चौकसँ ओकरा जोड़ि रहल छै, ओहो जे है से नाला के साथ ओकरा जे है से पास करवा देलियै। सकरी चौकसँ लऽ कऽ निधि चौक, आ निधि चौकसँ जे अहाँके चौड़ीकरण अहाँके रेलवे स्टेशन तक होइए, ओकरा आरसीडी के अंदर मेंटेनेंस में छलैए, लेकिन ओकरा पुनः जे है से बना रहल छी ओकरा, और ओहिमे नाला के साथ बना रहल छी। 13 किलोमीटर के पैच छै, जैसे कोई कल्पनो केने छलथिन है ई सब जे है, कोई कामे नहि से करै छलथिन है, लिखे पढ़ी नहि करै छलथिन है, लिखे पढ़ी नहि करै छलथिन है। हम तऽ एक एकटा प्रूफ के साथ करै छी, सब डॉक्यूमेंट साथ में रखै छियै। ई जतेक योजना छै ई सब योजना से जे है से बहुत लाभ। मिथिला हाट, मिथिला हाट के परिकल्पना हम केलियै। आब क्रेडिट लिअ वाला हमर चचा कहथिन कि तऽ ओ सपना में जरूर देखने होथिन, चचा जी हमर सपना में जरूर देखने होथिन, आ हुनको सपना के साकार हम ही करबनि, इहो हम कहि दै छी जे सपना में देखने होथिन आइसँ 15 साल 20 साल पहिले कि मधुबनी में भऽ जेतै तऽ कतेक सुन्दर होइतै, लेकिन मिथिला हाट जे है से हमर अप्रूव्ड भऽ गेलै। अभी जानि लियौ, हम जैसे मानसून सत्र के बाद जे है हम अहाँके अनाउंस करब डॉक्यूमेंट के साथ। हमरा पास डॉक्यूमेंट चलि आयल छै, डॉक्यूमेंट हम चलि आयल छै हमरा पास कि अप्रूवल हम लऽ लेलियै। आब ओकरा जे है मानसून सत्र के बाद जब हम विस्तृत रूपसँ प्रेस कॉन्फ्रेंस करब तऽ अहाँके जे दिखायब कि कतेक बेर हम माननीय मुख्यमंत्री जी से मिललियै, अरुण शंकर जी मंत्री रहथिन ओहि टाइममे हुनकासँ मिललियै, पर्यटन मंत्री अभी जे केदार जी छथिन हुनकासँ मिललियै, डीएम साहब के साथ समन्वय स्थापित केलियै, हम मेयर साहब, नगर आयुक्त, एडीएम सब जे जगह देखलियै ओहिमे सीओ सेहो रहै, और अभी जे है से विस्तृत प्रतिवेदन जे है से डीएम साहब से जे भेजवा कऽ ओतऽ लैंडो के जे है से हम करवा देलियै। तब 3 महीना 4 महीनामे ई सब योजना तऽ 20 सालमे नहि होइ छै, 20 सालमे नहि होइ छै। अभी हम मेडिकल कॉलेज से सेहो ला रहल छी मधुबनीमे, यानी प्रयास छै, ठीक छै सरकारी नहि बनि सकैए, लेकिन प्राइवेट मेडिकल कॉलेज जे है से हम तऽ जे है से लागल व्यवस्थामे लागल छै कि आरो प्राइवेट मेडिकल कॉलेज ओतऽ स्थापित हो जाए। तऽ लगातार जे है से प्राइवेट सेक्टरमे अगर हम कने विस्तृत रूपसँ अहाँ सबके हम संबोधन करब मानसून सत्र के बाद। एकटा प्रश्न, एकटा प्रश्न आबि रहल यऽ, अहाँ कहलियै जे चचा जी के परिकल्पना छलनि, हुनकर सपना छलनि, ओहि सपना के साकार कऽ रहल छियै। किछु लोग बहुत बड़ा प्रश्न अहाँ से की कऽ रहल छै जे जतेक भी हुनकर द्वारा रोड बनायल गेलै या हुनकर रोड मैप जे तैयार कयल गेल रहै तकर उद्घाटन करै लए अहाँ जा रहल छियै और ओहि बोर्ड पर लिखा रहल छै उद्घाटनकर्ता माधव आनंद, तऽ इहो एकटा प्रश्न बनि रहल छै। कोनो प्रश्न नहि छै, चचा जी के नाम लिखवा दै छी, अगर वही से खुश भऽ जेथिन ओ तऽ हुनके नाम लिखवा देबै। अगर संवैधानिक प्रावधान छै, अब निधि चौक से रेलवे स्टेशन के मामला तक 8 साल से छै, ओहिमे चचा जी किला नहि करबेलथिन, हमर पैट घाट वाला किला नहि करबेलथिन, आर ओ बी वाला किला नहि करबेलथिन, सब क्रेडिट हुनके दियौ, हम क्रेडिट लिअ ला छेबे नहि कयल छी। काज होबाक चाही। काज होबाक चाही। चचा जी के तऽ कहियो हुनका आराम करऽ ला, आब हुनकर एज भेलनि, कहियो आराम करथिन। हमसब ईश्वर से कामना करबनि कि हमेशा स्वस्थ रहथिन, गार्जियन छथिन, गार्जियन के भूमिका में जैसे रहथिन। आ नहि तऽ अहाँ सबके हम कहै छी कहियो डिबेट में दुनू आदमी के बैठाउ, कतेक मधुबनी के जानकारी हुनका छै या कतेक हमरा, हमरा तऽ विश्वस्तरीय जानकारी रखै छी, लेकिन दावा नहि करै छी, घमंड नहि है, लेकिन चचा जी के बैठाउ, 16 साल रहलथिन हेँ, कतेक पंचायत के हुनका ज्ञान छनि, कतेक प्रखंड के ज्ञान छनि, कतेक सड़क के ज्ञान छनि, हमरा जरे बैठ जाथिन। बहुत जल्दी एटीएम न्यूज डिबेट के करवायत। लेकिन एकटा प्रश्न मधुबनी शहर से बहुत अखन जे हाल फिलहाल में बहुत रास अहाँके सेक्स रैकेट के बात एलै, ई बहुत बड़ा संकट बनि रहल छै, कियाकि स्वच्छ समाज के और स्वच्छ शहर के जे छै से दूषित कयल जा रहल छै। ई एकटा एहि पर की विधायक के पहल रहतनि और एके केना रोकबाक प्रयास करतै? देखिए जे प्रशासनिक कार्य छै, प्रशासन अपन काम कर रहल नहि, छै। प्रशासनिक अलग चीज छै, लेकिन कतौ ने कतौ एकटा रहै छै, नजर रहबाक चाही। ई बहुत तेजी से फैल रहल छै। बहुत एहन चीज छै जे जनप्रतिनिधि के रूप में हमरा सबके जे है से उचित नहि रहै छै, तऽ ओहिमे प्रशासन काम करै छै। जेना शराब के मामला छै या इंक्रोचमेंट के मामला छै, चाहे अहाँके सेक्स रैकेट के मामला छै, ओहिमे प्रशासन अपन काम करै छै। प्रशासन के काम में, और हम तऽ हमेशा से प्रशासन के प्रशंसा करै छी। कि जे अभी प्रशासनमे जतेक लोग छथिन, चाहे डीएम साहब, चाहे एसपी साहब, चाहे तमाम अधिकारी जे छै, सब बहुत नीक जकाँ हमसब समन्वय स्थापित कऽ कऽ जे से काम करै छी आओर बहुत अच्छा रिजल्ट आ रहल है। आ इएह समन्वयके कारण है कि हम 3 महीनामे अहाँके मिथिला हाट जे है से हम इम्प्रूव करवा लेलियै। इएह जे है से समन्वयके कारण छै कि पैटघाट वाला रोड अहाँके भऽ गेल। इएह समन्वयके कारण छै कि समन्वय आरो तऽ आवश्यक आरो छै। भी भऽ गेल। अहाँ डीएम साहबसँ पुछबै कि एक दिनमे हम 4-4 बेर बात करै छियै आ सिर्फ काजके बात होइ छै। अहाँ देखैत हेबै, हम जहिया अबै छी तहिया डीएम साहब या एसपी साहब अगर टाइम रहैया तऽ हम 1-1 घंटा बैठै छी। इएह जे है से प्रशासनके साथ समन्वय स्थापित करै छी, कियाकि हम और डीएम साहब एक पेज पर नहि रहबै तऽ काज जे से नहि भऽ पेतै। तऽ हुनको जे हुनका जे अनुभव छनि, हुनको व्यापक अनुभव छनि, आईएएस अधिकारी छथिन, हमरो अपन अनुभव है। दुनू आदमी जब बैठै छी कि एहि समस्याके निदान करना होतै, सब समस्याके निदान होइ छै। अहाँके अहाँके देखियौ भी जे स्टेडियम वाला रोड वाला, ओहोमे कतेक आदमी लिखलथिन, ओकरो जे है से हम पास करवा देलियै। तऽ जतेक हमरा नजरमे अबै छै, चाहे ग्रामीण क्षेत्र छै या शहरी क्षेत्र छै, हर जगह एक एकटा चीज जे है से हम कऽ रहल छी। हँ, लेकिन निश्चित रूपसँ देखियौ, सरकारोके एक लिमिटेशन छै। सरकारके जन्ना जन्ना फंड अबै छै, जेना आरडब्ल्यूडी के भी कुछ फंड निर्गत करबेलियै, आरसीडी के निर्गत करबेलियै, तऽ धीरे धीरे जे है से काज जे है से होतै। आ ई बात जरूरी, जे लोग जतेक अहाँके कहै छथि हमरा बारेमे, ओ हमरा ला बढ़िआँ होइए, हमरा आरो मनोबल बढ़ैए और क्रिटिसिज्म के हम जे है ने पॉजिटिव वे में लै छी। निंदक नियरे राखिए। पॉजिटिव वे में एला लै छी कि ओ जे बजै छथिन ओ तथ्यहीन बजै छथिन आ हम जे बजै छी तथ्यके आधार पे बजै छी। तऽ जब तथ्यके आधार पे बजै छै तऽ जनता सब समझ जाइ छथिन। 2-3 गो पोस्ट चललै, हम सिर्फ फेसबुक पे लिखलियै, ओहिका देखियौ पूरा परसेप्शन चेंज भऽ गेलै, कियाकि हम तथ्यके साथ लिखलियै जे ओहिमे। तऽ कुछ लोगोके कामे छै कि जैसे निराधार बात केनाइ, केनाहितो कोनो आरोप लगा दिअ, लेकिन ओहिसँ कोइ फर्क नहि पड़ै छै। हमरा सबके कोइसँ विशेष फर्क नहि पड़ल। हमरा सबके काम छै अपन कर्तव्य ईमानदारीके साथ जे है से निष्ठापूर्वक करैत रहू और ओहिमे हम लगातार प्रयत्नशील छी। विस्तृत रूपसँ अहाँ सबके साथ हम बैठब मानसून सत्रके बाद, एक एकटा फेर जैसे रिपोर्ट कार्ड पेश करब, अहूँ सबके एक एकटा फाइल देब, जतेक आदमी छै ओ फाइल अहूँ सबसँ आग्रह करब कि अपना पास राखू। और अहाँ सब चूँकि लोकतंत्र के स्तंभ छियै, इन्नी उन्नी नहि भटकू। अहाँ जैसे फाइल के आधार पर, प्रूफ के आधार पर, डॉक्यूमेंट के आधार पर जैसे कुछ लिखियौ आ बाकी जैसे ओनाहितो ककरो कुछ लिखत होतै तऽ लिखथिन, ओहि लए कोन स्वतंत्र छथिन। चलू, विशेष आब अपने सब अपन विचार कमेंट बॉक्स में लिखब। लेकिन जहन बात आबै छै क्रिटिसिज्म के, जेना कहलखिन, तऽ हिनकर माननाइ छनि जे जे जतेक हमर आलोचना करै छथि ओतेक हमरा मनोबल बढ़ैया। अब काज के आधार पर अगर बात करबै तऽ मधुबनी विधानसभा अंतर्गत कएटा काज एखन भेलैया, कएटा बाकी छै, ताहिके अहूँ सब जानि रहल छियै। अपन विचार लिख देब और वीडियो के एक बेर शेयर जरूर कर देब। धन्यवाद। अहाँ देख रहल छलहुँ एटीएम न्यूज मिथिला।